हम अहाँ सबके बहुत बहुत धन्य कहै छियनि आ बहुत बहुत धन्यवाद सेहो प्रभु यीशु मसीहके दिससँ दऽ रहल छी, एहि दुआरे कि हमरा सब प्रभुके महान महिमाके अपन जिंदगीमे देखैत छी, हुनका पुकारैत छियनि। आजुक दिन जाहि विषय वस्तुक ऊपर चर्चा करबाक लेल हमरा लोकनि उपस्थित छी ओ थिक हमरा लोकनि परमेश्वरके संतान थिकहुँ हेँ। आब अहाँ कहबै यौ कि एकटा मनुख कोना कऽ परमेश्वरक संतान भऽ सकैत छथि? ई प्रश्न बहुत बेर हमरो मनमे छल आ हमरा संगे जतेक लोक छथि सब केओ एहि प्रश्नके हमरासँ पूछने रहथि कि यौ मनुख कोना कऽ परमेश्वरक संतान भऽ सकैत छथि। मुदा एहि बातक लेल जहन हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलक दिस निहारैत छी, देखैत छी तऽ परमेश्वरक वचन कहैत अछि कि निश्चित रूपेण मनुख परमेश्वरक संतान भऽ सकैत छथि। ओकर दूटा कारण अछि, विश्वासक द्वारा आर परमेश्वरक योग्यताक द्वारा आ परमेश्वरक वाचाक द्वारा। ई तीनटा कारण अछि जाहि कारणे मनुख परमेश्वरक संतान भऽ सकैत छथि। हमरा लोकनि गलातियोक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 4 पदसँ लऽ कऽ 5 पदमे एहि बातक देखैत छी आ तकरा बाद गलातियोक पोथी तकर 3 अध्याय 26 पदसँ लऽ कऽ 29 पदमे एहि बातक देखैत छी, जाहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि कि हमरा लोकनि कोना कऽ हुनक संतान भऽ गेल छियनि, अर्थात कोना कऽ प्रभु यीशु मसीहक संतान मनुख भऽ गेल छथि। की आब एहि बातक सुनि कऽ अहाँके मन हरखित नहि भेल? अहाँ जरूर हरखित भऽ गेल होयब, किएक तऽ परमेश्वर आब अहाँके अपन संतान बनौने छथि। एहिसँ बढ़ि कऽ आर की खुशी भऽ सकैछ? हमरा लोकनि जानैत छी हमरा सभक जिनगी बड कम दिनक लेल अछि। एहि देहीमे अहाँ कतेक काल तक छी अहाँके नहि मालूम, हमरो नहि मालूम, मुदा ई बात जरूर परमेश्वरक वचनसँ अहूँके मालूम भऽ गेल, हमरो मालूम भऽ गेल कि हमरा सब अब परमेश्वरक संतान भऽ गेलहुँ हेँ। एहि कारणे हमरा सभक कहियो आत्मिक मृत्यु नहि हैत, आत्मिक रूपसँ कहियो हमरा लोकनि नहि मुअब। ई एकटा बहुत बड़का वरदान परमेश्वर अहूँके दऽ देने छथि, हमरो दऽ देने छथि। अब तऽ अहाँ सीख गेले होबै कि की हम बताबऽ चाहैत छी परमेश्वरक पवित्र वचनसँ। देखियौ, जहन पवित्र आत्मा ठाढ़ भऽ कऽ अहाँसँ कहैत छथि, जहन पवित्र आत्मा ठाढ़ भऽ कऽ अहाँके सिखाबैत छथि, जहन पवित्र आत्मा ठाढ़ भऽ कऽ कहैत छथि कि यौ अहाँ तऽ परमेश्वरक संतान छी, आब अहाँ परमेश्वरक संतान भऽ गेलहुँ हेँ, संसारक कोनो तकलीफ, संसारक हाकिम आब अहाँके ऊपर प्रबल नहि हैत। अहाँ तऽ बुझैत छी कि संसारक हाकिम के छथि। संसारक हाकिम शैतान थिकाह, हुनका हराबैवला परमेश्वरे छथि। हमरा सब हुनका नहि हरा सकैत छियनि आ नहि हुनक युक्तिके एम्हर ओम्हर कऽ सकैत छियनि, मुदा परमेश्वरक वचनक द्वारा हमरा लोकनि हुनका हरा सकैत छियनि आर हुनक युक्तिके एम्हर ओम्हर कऽ सकैत छियनि, किएक तऽ परमेश्वर एहि बातक सामर्थ्य एहि द्वारा हमरा सबके दऽ देने छथि, किएक तब हमरा सब हुनक संतान भऽ गेल छी। विश्वासक द्वारा हमरा सब हुनक संतान छी। पवित्र पोथी बाइबिल गलातियोमे कहैत अछि कि हमरा सब आब हुनक संतान भऽ गेल छी। ले पालक होयबाक अधिकार हमरा सबके भेटल अछि। हमरा सब हुनक ले पालक संतान भऽ गेल छी, बेटा भऽ गेल छी, बेटी बनि गेल छी। तऽ एहि बातक सुनि कऽ जरूर अहाँक मन हरखित भऽ गेल होइत। जँ अहाँ सत्य रूपमे सत्यके खोजैत छी, जँ अहाँ सत्य रूपमे परमेश्वरके सतत ओहि बातके जानऽ चाहैत छी जे सत्य परमेश्वर छथि, तऽ एहि बातक सुनि कऽ जरूर अहाँक मन हरखित भऽ गेल होइत, आनन्दित भऽ गेल होइत कि आब हमरा लोकनि केओ आन लोग नहि छी, आब हमरा सब परमेश्वरक संतान भऽ गेलहुँ हेँ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे केओ अहाँके छुअत ओ हमर आँखिक पुतलीके छू देत। आब अहाँ एहि बातक लऽ कऽ बुझि जाउ कि अहाँके आँखिक पुतलीके जे छुअैत छथि तऽ ओ के भऽ सकैत छथि? शैताने भऽ सकैत छथि। मुदा हुनक एहि युक्तिके एहि तरह परमेश्वर अहाँके जिंदगीसँ हटाबऽ चाहैत छथि, जेनाकि परमेश्वर अहाँके पवित्र महिमामे एहि बातक लऽ कऽ आनैत छथिन। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि परमेश्वर अहाँसँ की बाजऽ चाहैत छथिन। एतद एहि तीन बातक स्मरण राखब, परमेश्वरक वचनक द्वारा, अपन विश्वासक द्वारा आ परमेश्वरक काजक द्वारा आब अहाँ परमेश्वरक संतान भऽ गेल छी। ई कतेक आनन्दक कथा अछि, कतेक आनन्दक बात अछि। परमेश्वर चाहैत छथि कि हम वा अहाँ एहि धरती पर परमेश्वरक संतान बनि कऽ एहिठाम अपन जिंदगी बिताबी और परमेश्वरक धन्य धन्य कहैत रही। जहन एहि आदत अहाँके जँ अहाँके भऽ गेल अछि, जँ ई आदत अहाँ अपन बना लेने छी कि हम रोज दिन नित्यम दिन प्रभुके धन्यवाद देबनि, प्रभुके धन्य कहबनि, किएक तो आब हम हुनक संतान छी, कोनो अदना लोक नहि छी, कोइ अदला लोक नहि छी। जहन अहाँ आब अदला लोक नहि छी तऽ परमेश्वरक संतान भऽ गेलहुँ हेँ। आब एहि रीतिसँ अहाँ परमेश्वरके संतान छी और परमेश्वर अहाँके संगमे सदिखन ठाढ़ रहबाक लेल तैयार छथि। प्रभुक आशीष, प्रभुक महिमा, प्रभुक कृपा अहाँके जिंदगीमे बनल रहैक।